सही बात कहै छी, बड़ा भीड़ छलै लेकिन मंदिर पर। हम बजरंगबली बाबा से कहलियै, हे बजरंगबली बाबा, अगर हमर घर वाला ठीक भऽ जेथिन तऽ तोहरे मंदिर में आबि कऽ हम बढ़िया जी का पूजा पाठ करेब। 3 महीना से बेर धेने छलै हमर घर, देखबै तऽ केलियै। से तऽ आइ उठि कऽ देखलियै। ठाढ़ भेलखिन हँ, तब जाकऽ हम कनि प्रसाद चढ़ा एलियै। बड़ा मन में शांति मिलैत रहे। कहली मंदिर कि नहि मन छोट करू, भगवान भगवती के तऽ ठीक भऽ जायत। फोफी, हे फोफी। दीपक, हाँ माय के माय। अरे बाप रे, हम तऽ एके बेर में अहाँके चिन्ह गेलहुँ। हाँ हाँ, हमरा चिन्ह गेलियै? ठीक छी ने? हम ठीक छी, अहाँ अरे बताउ। बाप रे बाप, कते दिन के बाद आइ मुलाकात भेलै। ओ तेरी में कहाँ गेल छलियै? बजरंगबली जी के मंदिर गेल छलियै। अच्छा, हमहूँ जिम जा रहल छियै जे छै। जिम जा रहल हाँ। छी? ओना तऽ फैट ज्यादा निकल गेल छै एकरा ने। कम कऽ रहल छियै ने। के छथिन? अरे छोड़ू ने। और सब बढ़िया ने? पैदल जा रहल छियै? आ, की करिए तऽ एगो टेम्पू उम्पू नहीं ने चले छै। ओ मतलब ई किम्हर सासुर है अहाँके? बस बगले में ए छै। तऽ कहो ने, मोटरसाइकिल तऽ हम छोड़ि दै छी। अरे एहन कोनो बात नहीं छै, रहे दे, हम चलि ए जेबै। इएह बहाने कम से कम देख तऽ लेबै हम। हाँ, इएह बहाने हम देख लेबै, घूमै छी गाड़ी। ये माय ये माय, कते दिन के बाद मिलले है, बड़ा मन लगे है बात करे में हिनका से। आउ, बैसू। चलू। हाँ। अच्छा ठीक छै बम्मा वाली, अहाँ चलि आब, हम चलै छी। चलि आब अहाँ। हाँ चलि आब, बाय। बाय। चलू, बड़ा नीक लगतै। गेदाय गेदाय, बुझौक तऽ घर से अयलै साथे, मंदिर पर से साथे घर जाइ छलियै, आ केना गाड़ी पर बैठ के कोन दिन छोड़ा के साथे चलि गेलै आ हमरा अकेले छोड़ देलकै। आँय, एको बेर कहलकै कि हाँ ये बमा वाली चलू साथे इएह गाड़ी पर बैस के? दूर जाउ, हम पैदले चलि जाइ छी। हँ, की कहलियै? नहि ठीक भेलै, एखनो दाँती लगै छै। अच्छा एकटा करू, आ कनियाके कानमे मोबाइल सटाउ तऽ, कनियाके मोबाइल सटाउ कानमे, हम एहिठामसँ मन्त्र पढ़ै छियै। सटा देलियै? जे छै सुतरैया सुतरैया। हँ, आब पुछियौ, आब पुछियौ जे केहन मन छै। हँ तऽ एकटा काज करब, बुझलियै? आ काल्हि एक बेर जे छै से भोरमे आ सेहो हमरासँ झड़बा लेब। हँ ठीक छै। काका। हाँ। कनि हमरो झाड़ि देता। तोरा झाड़ि दियौ? हाँ। तोरा की भेलो रे? ई तबियत खराब यऽ। अरे आन दिन अबै छलै हँ तऽ कनिया अबै छलो हँ कहियो, आँय आइ कनिया कतऽ रहि गेलो? कनिया गेलै हन मंदिर, गेलै हन पूजा करै लए। अच्छा, मंदिर गेलो हँ पूजा करै हाँ। लए। अच्छा कोनो बात नहि, कोनो बात नहि। हाँ ला झाड़ि दै छियौ। हाँ, उत्तर झाड़ू, दक्षिण झाड़ू, झाड़ू चारू ओर भूत प्रेत जे छै सब जल्दी सो। उत्तर झाड़ू, दक्षिण झाड़ू, झाड़ू चारू ओर भूत प्रेत जे छै। दै छुतरिया, दै खुतरिया, जत किया नहि छोड़ै छै, किया नहि छोड़ै छै? छोड़ छोड़ छोड़, जो। ठीक छै काका, जाइ छियै। आब ककर फोन आबि गेलै? परेशान परेशान रहै छी, बाप रे बा। हाँ, परेशान परेशान रहै छी। आब के छी? आब अखने हम पूजा पाठ कऽ लेब। हाँ तऽ साँझमे जे छै से हमरा फोन करब। किया रोक दिया? इहे से रोकना है? अरे हाँ, एहि के आगे ना गाड़ी नहीं जाय छै। ओ क्या दुआरे। अच्छा अच्छा। हाँ। कहलहुँ हाँ जे अखन जे छै से फिलहाल जे छै से जे दवा एगो दूगो गोटी दिया देलहुँ हन, ओ जाकऽ खुआ दियौ। ठीक आ छै। बाकी जे छै से हम जे छै एटीएम से पाइ निकालि कऽ अबै छी। अरे बुझलियै? बैंक तऽ बैंक के ओवर तऽ खतम भऽ गेलै हन। हाँ। तऽ हम एटीएम से आबै छी, पाइ निकालि कऽ अहाँके किछु पाइ दै छी, आ काल्हि लऽ जाकऽ जतऽ हिनकर दवा चलै छै, हाँ। ओतऽ से पुनः अहाँ शुरू करबा दियौ। ओ बात सब तऽ ठीक छै, लेकिन अहाँके तैयो जे बात सुनि कऽ की कहू हम, बड़ा हमरा ई लागल कि बुझक एते दिनसँ एहि एक साथ पढ़लहुँ, एक गाँवके, एक सारा बात व्यवस्था अपना दुनूके, तब एहि जाकऽ आँय। और ओ सब तऽ ठीक छै लेकिन याद अइ कि नहि याद अइ कि अपन दोस्तीके जे छै कतेक चर्चा छलै हन ओहि समयमे? तऽ पता छै कि ई गाँव तऽ घर में सब नाम लेत रहै छलै अहाँके हमेशा। भाग और हमर भाग देखियौ, दुनूके एक नहि मिललै। अहूँके शादी बियाह भऽ गेल इम्हर, हमरो भगवान कृपासँ शादी बियाह भऽ गेलै, हमहूँ अपना दुनियामे दुनू आदमी भेलहुँ, लेकिन मुदा कमसँ कम इंसानियतके नाते तऽ हम मदद कऽ सकै छी। ताहि दुआरे हम सोचलहुँ कि किया नहि हम अपन साथीके मदद करी। लेकिन जे छै से। बात है, अते मदद कोई केकरो नहीं करत होते, पाई रुपया दाल चाउर सब कुछ से। देखियौ, इंसान की लऽ कऽ एलै हन आओर की लऽ कऽ जेतै? ताहि दुआरे अगर भऽ सकै तऽ जरूर केकरो ने मदद करी, बुझलियै? कहै छै अपने लेल तऽ कहै छै कुत्तो जियै छै। इंसान ओ होइ छै जे सबके लऽ कऽ चलै छै। ठीक छै, कहलहुँ हँ। अगर हम हमरो वाला कोई काम होते तऽ कहब जरूर। अच्छा अच्छा, हम अबै छी अहाँके पाइ निकालि कऽ एटीएम सँ, ठीक छै? ठीक छै, अहाँ एहि सामने से निकलि जाउ। इम्हर ई रास्ता हँ, निकलि ई जेतै मेन सीधा रोड पर। हँ, सीधा निकलि जेतै, ठीक छै। अच्छा ठीक छै, चलू ठीक छै, चिन्ता नहि करब। कते नीक छै, कते मदद करे है हमर। हे भगवान, हे भगवान, घोर कलयुग आबि गेलै। कह, घरवला 3 महीनासँ बीमार पड़ल छै, आँय, आ हमरा लग अबै छै झड़बै लए, आ मौगीके कोनो चिन्ता नहि छै। मौगी दोसर मर्दबा सङ्गे जे छै छहर महर कऽ लेने छै, दोसर मर्दबाके फँसेने छै। ककर फोन आबि गेल? ककर फोन आबि गेल आब? आँय, बाप रे बा, आँय, कतऽ दुनिया जेतै? आ के छहो? है, कहलियै ने अखन नहि झाड़बह। आँय, स्नान तस्नान कऽ कऽ भगवानके पूजा पाठ कऽ लेबै, साँझ ताँझ देखा देबै तकरा कहलियनि बाद। कक्का कनि बैसै देथिन तऽ हमरा गमाइ गमाइ चलते चलते डाँर पेटी ऐठ गेल, डाँर पेटी ऐठ गेल। ई सबटा चौरा पट्टी वाली के खातिर भेलै है। ओना के हम चौरा कहल पट्टी वाली है, तोरा की भेला? कक्का की कहै छथिन, मंदिर से एलियै हमसब आ ओना के हम कहलियै कि ये चौरा पट्टी वाली टेम्पू कऽ लिअ आ टेम्पू पर बैस के चलब दुनू आदमी, तऽ हमरा कहलकै कि से ये बहिन कैला टेम्पू करब, नहि टेम्पू करू, चलू ने दुनू गोटा बतियाते बतियाते गाँव तक पहुँच जेबै। आ से देखथिन ने की कहिया आय ओ की केलकै, कोन दुन छौड़ा अयलै आ ओकरा साथे मोटरसाइकिल पर बैस के चलि गेलै आ हमरा छोड़ि देलकै। इएह कहथिन तऽ आँय, जकरा से के मोन खराब रहतै, बेचारा घरमे पड़ल रहतै, ओकरा छोड़ि के दोसर मर्दावा के साथे मोटरसाइकिल पर अयतै जैतै, ई उचित बात छै? आँय, है इएह कहथिन कनिया तऽ। सुन हमर बात, देख पुरना घरारी पर छलहुँ हँ तऽ किछु नहि बुझै छलियै। जहियासँ एहिठाम घर बनेलहुँ हँ रास्ता पर, तऽ एहि दऽ कऽ जे अबै जाइ छै ने, छौड़ा छौड़ी मौगी मर्दबा सभटाके देखै छियै। अखन एकटा मर्दबा मोटरसाइकिल लऽ कऽ एलै, ओहिठाम रोकलकै आ ओही पर जे छै झूना ललबाके घरवाली बैसल छलैया। ओ ओतबे नहि, मारिते रुपैआ पैसाके बात करै छलै हँ, बुझलहक? हँ, कहलकै कोनो दिक्कत नहि हैत, हम छी ने, अहाँके कोनो दिक्कत नहि हुअ देब, राशन पानी फल्लाँ चिल्लाँ। कह तऽ दुनिया कतऽ जा रहल छै? बेचारा 3 महीनासँ हमरा से आबि आबि कऽ झड़बबै छै, आँय, आ मौगीके कोनो चिन्ता छै? इएह कहथिन, आइ के डेट में के केकरा देखै है बेगर मतलब के? आँय, हमरा तऽ बुझाइ है कि मौगी के ओ मर्दाबा के साथे कोनो चक्कर बक्कर चले है, ताहि दुआरे मर्दाबा एते करे है ना। आँय, एना के केकरा देख रेख करे है? आँय, हम तऽ जाइ छी अपना घर। सुना ना। कथी कहै छथिन? एना जे समाजमे जे छै से मौगी सब एना करतै तऽ ककर बदनामी हेतै? गामके बदनामी हेतै ना। तऽ सब मौगी बदनाम होतै। बदनाम करतै एगो हेतै। आ सब बदनाम होतै। आँय, तऽ एहिपर तऽ किछु शासन करऽ पड़तै ना। करे नहि पड़तै तऽ हम कहै छियनि, झूना लाल अयतन ने तऽ ओकरा सब बात कहथिन ओकरा कनिया के बारे में, तब ने ओकरा पता चलतै कि हमर मौगी बाहर में की गुल खिला रहल है। अरे हम जे पुछलियै ने झूना लाल से, रे सब दिन तऽ अबै छलै कनिया संगे झाड़ फूक करबबै लए, कनिया कतऽ छौ? तऽ हमरा कहलकै गेलैया मंदिर पूजा करै लए। तऽ इएह पूजा करै छलै हँ। जाय देथिन, जाय देथिन, अयतन तऽ कहि देथिन हमरा अपने डाँर अच्छा, पीटी ठीक छै, एहिठाम जाइ छियै। जा, आब ककर फोन एलै देखियौ। बाप रे बाप। हँ, की भेल? अरे किनको अहाँ चिंता नहीं करू, दवाइयो भी रहते और अहाँ के तबियत ठीक होते, बिल्कुल पहले जकाँ भऽ जेबै अहाँ। चलिए, आराम या कि नहीं किनको? आँय? छै कनि आराम छै। वएह तऽ देखियौ तऽ 3 महीना से अहाँ बेड रेस्ट में छलियै हन, केना केना कऽ कऽ भगवान भगवती के कृपा से हम जकाँ अहाँ ठाढ़ भेलहुँ हन। आब देखबै धीरे धीरे और पूरा ठीक भऽ जेबै। हाँ, कियाकि काल्हि एगो नीक डॉक्टर के पास लऽ जायब। पाइ कौड़ी कतऽ से औतै से हमरा इलाज कराबऽ? अरे ओहि लए अहाँ नहि सोचू ना, ओ बस हमरा पर छोड़ि दियौ। एक कोइ से हम मदद मांगलियै यऽ, ओ हमरा पूरा तरह से मदद करथिन। देखै तऽ छियै घरके राशनो पानी कते खरीद देलखिन हँ, और कहलखिन कि हम पैसा अहाँके जते लागत ओते खर्च करै लए तैयार छी। ओ आदमी के छै से? अरे छै ने कोइ, अहाँ बस आम खाइ से मतलब राखू, गुटली नहि गिनू, हमरा पर छोड़ि दियौ कि हम केना की करबै नहि करबै। केना ने हम पूछू अहाँ से? चुप रहू अहाँ। तऽ कर्जा तऽ भऽ जेतै ने फेर? कुछ नहि होतै। फिर कहलहुँ। कतऽ से तुरते सधेबै हम एते? अहाँ ओहिके किया सोचै छी अखने? जहिया काम काज लगतै तहिया लगतै। हँ, झड़बेलियै कि नहि काका से? एक बेर झड़बेने चलिए। अच्छा। आ फेर कहलकै शाममे आबै लए जरा लै तऽ जाउ ने एक बेर जाके झरबा लिअ ने। ठीक छै, हम जाबै छी झरे। जाउ झरबा लू गऽ, जते झाड़ फूक करेबै, जते दवाइ खेबै तते ने बढ़िया है। ठीक छै। जाउ गेदा गेदा, हमहूँ जाकऽ कनि चाय पानिके व्यवस्था कर लै छी, कियाकि एटीएम से जे एथिन तऽ हुनका कमसँ कम चायो पानि तऽ देबै ने। चम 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 पाँचो पन्ना चम चम ऐ चम चम ऐ कतऽ लगबै की केना चम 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 ऐ। जो। भारी बुझाइ छै माथा। माथा भारिये बुझाइ छौ? हँ। कहलियौ बौआ, जकड़ि कऽ धेने छौ, बुझलही ने? ई एना नहि छोड़ऽ वाला छौ, ताहि लऽ कऽ डॉक्टरी इलाज चलै छौ ने? चलै छै। हँ, तऽ डॉक्टरियो इलाज करबैत रह आ हमरासँ भोर साँझ आबि कऽ झाड़ा लेल कर, बुझलही? झड़बैयो पड़तै? आँय? झड़बैयो पड़ै छै? कहलियौ ने, झड़बैयो हम तऽ झाड़िए देबौ, लेकिन दबाइ खाइत रहिहेँ, बुझली ने? ठीक छै। दबाइ जाइ छियै खाइत कतऽ। रहिहेँ। कहलियौ बौआ, सुन ने, हड़बड़ायल किया छै? एकटा बात कहियौ। कथी काका, कोन बात? रे बौआ, तोरा परिवारके चालि ढालि हमरा नीक नहि बुझाइया। ई की बाजै छै काका? रे, सही कहै छियौ। हे, ई सब झूठ बात बाजै छै तू। रे, हम दलान पर बैसल छलहुँ ने। हँ। तोरा नहि झाड़ल यौ? ठीक झाड़लाके कते समय भेल हेतै? हँ, उएह राखी ने, हँ, 30 सँ 35 मिनट बाद जे छै, हम बैसल छियौ आ ओम्हरसँ मोटरसाइकिल एलै आ कने दूर आगाँ आबि कऽ, हमरा आगाँ आबि कऽ लगलै। ताहिपर एकटा हट्ठा कट्ठा मर्दबा सूट बूट पेन्हने, हँ, ओ छलै हँ। ओकरा पाछूमे तोहर कनियाँ बैसल छलौ हँ। उतरलै आ तकरा बाद जे देखलियौ बौआ, रुपैआ पैसाके बात करै छलै, राशन पानीके बात करै छलैए, बुझलिही? घर दुआरके बात करै छलैए, बुझलही? तऽ हम देख कऽ, बाबू रे, एकटा बात कह, कोनो मर्दबा सङ्गे जे तोहर मौगी ककरो मोटरसाइकिल पर बैस कऽ एते रुपैआ पाइके बात करतै, आँय? हे, ई की बाजै छ तू? एहन नहि यऽ हमर अथी। हे। रे, सुन ना। कथी हम सुनू? देख बौआ, हम जे देखलियौ से कहि देलियौ। एखने समय छौ, एखन लगाम कसि ले, नहि तऽ काल्हि भऽ कऽ यदि किछु भऽ जेतौ तऽ ई नहि कहियही आँय आ कि हमरा जे छै से लोक सतर्क नहि केलथि, बुझलही ने? हमर जे काज छलौ से कहि देलियौ। एखनो सारके विश्वास नहि होइ छै, कहै छै नहि, बात झूठ छै, लेकिन जखन अपना आँखिसँ देखतै ने, तकरा बाद विश्वास हेतै। कहाँ गेलो कॉफी? कॉफी। ए दीपक, आबि गेलियै? हाँ, हम कहलिए जे कल करे सो आज कर, आज करे सो अब, आ पल में परले होएगी बहुरी करेगा कब। ताहि दुआरे अहाँ सब मिलला के तुरंत बाद हम मार्केट गेलहुँ। अब एटीएम गेलहुँ, एटीएम में तते ने लाइन लागल छलै से पूछू ने। अरे, ओ सब बाद में, पहिले कहली आह बैसू, अहाँ ला चाय पानि के व्यवस्था करै छी। अरे, बढ़िया से चाय पानि खाना नाश्ता सब हेतै, लेकिन दोसर दिन। दोसर आइ दिन किया? आइ कोनो भजबा छै? आइ नहि। आइ हम जाहि काम से आयल छियै, हमरा ई काम करऽ दिअ। इम्हर आउ अहाँ। कहलहुँ, ई पैसा लिअ और दवाई अहाँ शुरुआत करू। धीरे धीरे अहाँके अकाउंट पर हम भेजब आ जते अहाँके कहने छी ओते पाइ पूरा देब। ठीक छै, तऽ काल्हि हम हुनका लऽ कऽ चलि जेबै ने? काल्हे जाकऽ जे छै, काल्हे से अहाँ इलाज करवाउ। सही बात छै। ठीक छै अब ने? देर करना मतलब ठीक बात नहीं छै ना, लेकिन कम से कम चलू, अब चाय पानी तऽ पी लिअ। अरे, पहला बार हमरा घर एलो हन, ऐसे कैसे खाली खाली कोनो चलि बात जेबै? नहि, आब एलियै हन ने, आब आगा से आयल करबै। एतऽ रास्ता बनि गेलै, चलै छी हम। अरे। हाँ। सुनू तऽ। ए मुखिया, ये कौन है? ए, चश्मा लगा लिया, हथियार है, अंगना में घुस गया। ई के भेलखिन? ए, हमर सीधे दूल्हा। फाड़ देंगे हम, राग पर राग दो। ए, अपने भेलियै झूनालाल? हिनके तबियत ठीक छै। अरे, अहाँ कनी धीरे बोलू। कथी हम धीरे बोलू? तबियत खराब है यहाँ ए, के। अच्छा, गाड़ी। लफुआ लफंदा अब जाता। की रे झूलालाल, आब भेट गेलौ ने? हो काका, आब हमरा विश्वास भऽ बात गेल हमरा। पर विश्वास नहि होइ छलौ हा। काका, तू झूठ कहै कॉफी, छह। क्या हो झूठ रहा कहै है छह। ये लोग क्या बोल रहे हैं? आब तऽ स्पॉट पर पकड़ेलौ ने। हो, पकड़ा गेलै। आइए, हेलो हेलो। हेलो क्या करते? बाप का लुआ हेलो हेलो करते हैं। समझिए, अरे, मैं फर्स्ट टाइम आपसे मिला हूँ, मुझे मिल के बहुत खुशी हो रहा है। हेलो। हम आपको नहीं चिंता है आप कौन आए नहीं आए ए, आपको लाज ताज नहीं होता मेरे है बारे में अरे तो- चुप रहिए ने काका ए, कथी चुप बात रही है कहै छथिन? कथी चुप रही है किया हिनका एहन बात कहै छथिन ए, किया ने कहिए किया ने कहिए तोरा सबके बीच जे चक्कर छ आ पूरा समाज में जे छै ए, गलत संदेश जेतै जे फलमा के पुतोह एना कऽ रहल छै फलमा के पुतोह एना कऽ रहल छै तऽ समाज में की असर हेतै ये त कहै है आय अगर बाप अहाँ रे सही बाप। रहतिए रह ना त हमरा साथे बैठा के घर तक लेतिए रह हमरा किए अहाँ रास्ता में छोड़ देलिए ते ना अहाँ पर सब शक करैया अहाँ गलत नहीं छै त अरे कथी इस पे ट्रिपल लोडिंग नहीं ना होता तीन अच्छा मतलब हमरा बैसे ला जगह नहीं छले आ लेकिन ओकरा बैसे ला जगह छले अहाँ खेल अरे खेलै छी अरे हम ये हमको ये नहीं समझ आप लोग इतना हो हल्ला क्यों कर रहे हैं हो हल्ला नहीं करते त कथी करते केकरो मौगी जब गैर मर्द के साथ फसल रहते त उ हल्ला नहीं करते त कौन कथी करते फंसा हुआ अरे कौन जवान फंसा हुआ संभाल के बात करथिन कह दै छिन हम कौन फंसा हुआ है चौड़ा पट्टी वाली केकरा से फंसा हुआ है आपसे अरे आप लोग जो है गांव घर में तिल को तार बना देते हैं अच्छा। आप ही लोग कहती हैं उल्टा पुल्टा यही सुन के वो बेचारा जो है नाराज हो गया हमसे बोल नहीं रहा आ, है चलो अपने भाई सबके सिखाए पर लाइफ का गार न पड़े अंगना ए में झूलालाल जी सुनिए अरे आपका तबीयत खराब है अब क्यों इतना बीपी हाई आपका हो गया है कैसे न हो जाएगा हैं? दोसर को ने संगे उठा हमारे घर वाली तो क्या होगा अरे दोसर कोई नहीं छै अहाँ सब चुप रहो चुप रहो अरे मेरे बारे में नहीं बताई है ये हमको किसी ने बताया है अच्छा यौ कहियौ। एकटा चीज हमरा बताओ एकटा चीज बताओ हाँ। यदि अहाँ सबके बीच में गलत संबंध नहीं छै हाँ। आँय, आ हम जे देखलहुँ आँखिसँ ओ गलत छै तऽ सही की छै की आपने- छै सही अच्छा सबसे पहले कहिए कि आपने क्या देखा हम लोग को हम देखलहुँ हाँ। दलान पर बैसल छी झाड़ फूक कऽ रहल छी ओहि बीच में अहाँ मोटरसाइकिल से एलियै हाँ। बगल में लगेलियै आ तकरा बाद जे छै से हंसि हंसि कऽ बात कऽ रहल छै अच्छा। रुपैआ के पैसा के राशन के पानी के हाँ अच्छा, ये- रुपैआ दे देंगे रुपैआ दे देंगे अच्छा ये कहिए कि एक मर्द और एक औरत जो है सो क्या हंस के बात नहीं कर सकता है हैं? क्या एक मर्द और एक औरत जो है सो रुपया पैसा का बात नहीं करता है और औरत मर्द की तो यहाँ बात ही नहीं यहाँ तो अलग रिलेशन है हम लोगों को अलग रिलेशन है हाँ अलग रिलेशन है हाँ हाँ बुझि गेलियै बुझि गेलियै की रिलेशन छै से आब तऽ आब तऽ बात खुलि गेलै आप लोग आब निगेटिव धरा गेलै ना ताहि दुआरे हाँ। किया ने झूठ बोलतै बौआ आब रिलेशन बुझि गेलही ना अरे चुप रहो चुप रहो ई दोसर दोसर कोई नहीं है क्या ना हिनका से हम फसल छियै अरे ई हमर नैहर के छै नहीं राखे हाँ अरे बचपन भाई से सब साहब हम लोग साथ पढ़े हैं साथ सारा बात विचार है एकाएक देखिए जो अरे ये तो हमारे गांव की है तब इसको पूछे तो ये बोली बगल में ससुराल है हमारा ये दोनों मंदिर से आ रहे थे तो मैं बोले कि चलो घर तक छोड़ देते हैं रास्ते में ये सारा बात बताई आपके बारे में कि 3 महीना से मेरा पति बीमार है घर में जो है सो हमारा राशन पानी का दिक्कत है कमाने वाला कोई नहीं है दवा बीरो का दिक्कत है तब जाके जो है हमको दया आ गया राशन पानी कुछ खरीदा दिए और पैसे के लिए हम बोले कि चलो एटीएम से हम लाते हैं तो फिर आपको दे देते हैं फिर अभी 20,000 ले आके एटीएम से दिए हैं और बोले जो दवा बीरो में जो भी होगा वो हम मदद करेंगे और आप अपना पति को ठीक कराइए और जब ये स्वस्थ हो जाएंगे कमाएंगे तो फिर घर पहले की तरह दंदना के चलेगा आब कहियो कहाँ से गलत छियै नहीं गलत आब नहीं छी अब ये कहिए काका अगर इस तरह से आप लोग शक कीजिएगा तो इस समाज में कौन किसका मदद करेगा हर आदमी को एक दूसरे से बात करेगा तो आप कहिएगा फंसा ही हुआ है कोई किसी को देख के हंसेगा तो फंसा ही हुआ है सब जब फंसले है भाई तो समाज कैसे आगे बढ़ेगा गरीब का मदद कौन करेगा अपने जी का सबके बुझे है दोगला कुटना कुटनी सब कहीं के नहीं तो ना हमारे अंगना से चल जाओ आप बूढ़े बुजुर्ग हैं आप समाज के व्यक्ति हैं इस तरह से अगर आप बोलिएगा कलंक लगाइएगा तब तो हर आदमी बोलेगा और समाज में कोई किसी का मदद नहीं करेगा नहीं नहीं कहलहुँ बात कि तो बौआ हमरा बुते गलती भऽ गेल माफ कर गलती की बात नहीं है देखिए आप लोग क्या है कि सबसे पहले गलत ही सोचते हैं जरूरी थोड़ी है कि निगेटिव ही सोचना है पॉजिटिव भी तो सोचिए ये सोचना चाहिए था कि आखिर क्या बात है कि ये इसके घर पे आए हैं आज मजबूर झूना लाल है आप लोगों ने मदद किया है ये आपके पड़ोसी है ना कभी दो वक्त की रोटी आपने कभी पूछा झूना लाल आज क्या खाए हो नहीं खाए हो पारिवारिक लोग है और हमने पूछा जब मुझे लगा कि इसका मदद करना चाहिए तो मैंने मदद किया और ये मदद किया तो आप लोग हमें कलंकित बना दिए गलत फहमी भऽ गेलै हमरा सबसँ ऐसा बाबा नहीं होना चाहिए। जो आपने किया सो किया, आगे ऐसा नहीं कीजिएगा। जाइए आप लोग नहीं, अपने नहीं, अपने। नहीं। चला मुन्ना लाल जी पट्टी जाइए। गलती भऽ गेल, और माफ कऽ सब देब। दवा आप भी खाइए। हम चाय बनाबै छी। हाँ, चलो। चाय जाइए, आप चाय बनाइए। झूना लाल जी जाइए, जाइए चाय लेके आइए। देख ले लिए दर्शक बंधु, अखनो अपना गांव समाज में एहि तरह के बात होइ छै। अगर कोई आदमी केकरो साथे देख लेलक, एक लड़की साथे लड़का के बतियाइत या एक मर्द औरत के बतियाइत, तऽ सबसँ पहिले ओ गलत ही बात सोचै छै। लेकिन एना नहि हेबाक चाही। मानि लियौ लड़का मुसीबतमे छै तऽ लड़की ओकरा मदद कऽ रहल छै, आ लड़की मुसीबतमे छै तऽ लड़का मदद कऽ रहल छै। आओर अगर एक दोसरके अगर मदद कऽ रहल छै तऽ एहिमे बुराइ की छै? एक दोसरसँ बात केलासँ की समाज खराब भऽ जेतै? एहन कोनो बात नहि छै। कहै छै नीक सोच, नीक सोच रहतै तखने हम नीक जकाँ कोनो आदमीके देखबै, आ गलत सोचवला व्यक्ति हमेशा गलत नजरियासँ ही दोसरके देखै छै। ताहि दुआरे जेहन गलती ई सब केलखिन हन अपने सब नहि करब। अपने सब अगर कोई लचरल छै, कोई बीमार छै, कोई अगर छै परेशानी, केकरो छै अगर परेशानी, तऽ अहाँ सब ओकरा मदद करियौ, नहि कि ओकरा कलंकित करियौ।